जय मिथिला। मिथिला किचन में अपने सबके स्वागत अछि। आइ अपने सब ला बनाबऽ जा रहल छी झटपट बनै वाला मिरचाई आदि के अचार। हरियर मिरचाई एहन छै जे कतबो प्रकार के चीज सब बना लिअ, ओकर स्वाद एकटा हरियर मिरचाइएसँ जे छै से पूरा होइवला अछि। तऽ खूब चहटगर स्वदगर नेबो दऽ कऽ आदि आ हरियर मिरचाइके चटपटा अचार बनायब से बहुत जल्दी बनि जायत आओर बहुत स्वदगर से लागत। तऽ ओहिके लेल हम विशेष कोनो खास चीज नहि लेलहुँ हेँ। एहिमे हरियर मिरचाइ लेलियै, अहाँ आवश्यकता हिसाब जतेक लऽ सकै छी। हम 150 ग्राम हरियर मिरचाइ लेलहुँ हेँ आ खूब कड़गरवला अछि, जाहिमे बिआ खूब जुआयल छै, तेहन लेने छी जे किछु दिन रहै छै। आओर आदी लेलहुँ हेँ, आदियो हम 150 ग्राम लेलहुँ, जकरा हम छील लेने छी। एकरा चीरा लगा कऽ काटि लेबाक छै। आर सरिसो लेलहुँ हेँ, काला सरिसो, तोरी लेलहुँ हेँ, जकरा हम काँचे सरिसो कनि रौद लगा कऽ पीसि लेलहुँ हेँ, ओ हम 3 चम्मच लेलहुँ हेँ। आओर नेबो लेने छी। नेबो अहाँ कोनो भी लऽ सकै छी, हमरा लग एहन बड़कावला नेबो छलए तऽ नेबो लेल करीब। मिरचाइके हम बीचसँ चीर कऽ एकरा तैयार करब। तऽ अहाँ एकरा टुकड़ो कऽ सकै छी, 2 टुकड़ा सेहो कऽ सकै छी, आ खूब बड़का मिरचाइ रहत तऽ ओकरा 2 टुकड़ा कऽ कऽ सकै छी। हमरा ई मेझला साइजके मिरचाइ छलए तऽ एकरा हम अहिना बीचमे खाली हम चीरा लगा लेलहुँ हेँ। आदियोके छोट छोट टुकड़ा काटि लेबै। यदि आदिके हुए कद्दूकस अगर हुए जाहिमे मोटका दाना निकलै छै तऽ ओहोसँ अहाँ ओहिसँ काटि सकै छियै। बेसी मेही नहि करबाक छै, बेसी मेहीसँ स्वाद नीक नहि आयत आर ओ कनि फरहर नहि रहत। तऽ टुकड़ा अहाँ अपन हिसाबसँ काटि सकै छियै। ई आदि जे छै से जखन नेबो आ सरिसो पड़त तकर बाद जे 2 दिनके बादमे ई आदिके स्वाद बड्ड नीक लागत। मिरचाइयोसँ नीक आदि खाइमे लागत। आर एखन आदि खेबाको चाही। एखनके जे समय चलि रहल छै ताहिमे कनि आदि हरियर मिरचाइ सब जे छै खेबाक चाही। कनि कनि सूखल मिरचाइ कनि कमे खाइ। तऽ एकरा एना काटि लेलहुँ हेँ। एकरा बेसी मसालाके आवश्यकता नहि छै, हम पहिले कहलहुँ। तऽ तोरी पीस कऽ रखनेहे छलहुँ हेँ, काला सरिसो पीस कऽ रखने छलहुँ हेँ 3 चम्मच, तऽ ओ मिला लै छियै एहिमे। 3 चम्मच हम एहिमे काला तोरी जे सुखा कऽ पीसने छलहुँ से टा देलहुँ हेँ। आओर हाफ चम्मच एहिमे हम हरदि देब। हरदिके बेसी आवश्यकता नहि छै। पूरा सामग्री मिरचाइ आदि अपना सबके 300 ग्राम अछि तऽ ओहि हिसाबसँ हम मसाला दऽ रहल छी। आओर अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ कम बेसी कऽ सकै छियै। नून हम 1.5 चम्मच देब, किएक तऽ अचारमे नून बेसी रहै छै तऽ बेसी दिन तक टिकै छै। आओर एकरा आर बेसी दिन राखैके लेल अहाँ एहिमे सिरका सेहो दऽ सकै छियै। एकरा बढ़िआँसँ मिला लै छियै। सरिसोके तेल लेलहुँ हेँ हम 100 ग्राम। एकदम तेल अचारमे कहियो भी दी तऽ बढ़िआँ तेल सरिसोके दी, जे खूब झाँक आबैवला जे होइ छै नीक सरिसोके तेल से सब। पिसायल तऽ पेराके तेल तऽ नहिए भेटत, लेकिन पैकेटोके तेल बहुत नीक कम्पनी सबके अबै छै जेकि बहुत अचार सबके लेल नीक रहै छै। तऽ अचारमे हमेशा तेल सोचि समझिकऽ दी। धराधर कोनो तेल देलासँ की होइ छै, लसपन आबि जाइ छै आओर गन्ध करऽ लगै छै। मिलायलवला तेल सब जे रहै छै एकरा खूब बढ़िआँसँ मिला लेबै पहिले, तकर बाद एहिमे हम नेबो गाड़ब। आओर एकरा बेसी दिन राखैके लेल सिरका अहाँ दऽ सकै छियै। नेबो तऽ देबे करबै, अहाँ बेसी दिन राखैके लेल आधा कप सिरका सेहो अहाँ दऽ सकै छियै, जाहिसँ बेसी दिन रहत। ओना ई 4-5 रौद लगा लेबै तऽ 4-5 दिन आरो मतलब 10 दिन तक अहाँ बाहर राखि सकै छियै, खा सकै छियै निकालि निकालिके। लेकिन एहिसँ बेसी दिन राखैके लेल, किएक तऽ बरसातके समय यऽ, एखन मौसमोपर बहुत निर्भर पड़ै छै अचार सब, तऽ अहाँ फ्रिजमे राखिकऽ एकरा आरामसँ 2-3 महीना खा सकै छियै। आ बेसी दिनके लेल साल भरि राखैके लेल एहिमे अहाँ सिरका जरूर देबै। सिरका देब तऽ स्वादो दोसर रङ्गके आबि जायत आ बेसी दिन तक रहबो करत। एकरा खूब बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। अचार बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। एकटा एकटा शीशी चाहे कोनो बरनीमे धऽ देबै आओर 2 दिन एकरा हम खूब बढ़िआँ रौद लगेबै। 2 दिन रौद लगलाके बादमे खूब बढ़िआँसँ मसाला सब मिरचाइमे आदिमे पैसि जायत तऽ खूब नीक स्वाद आयत। तऽ झटपट मिरचाइ आदिके अचार बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। अहूँ सब झटपट एहन हरियर मिरचाइके अचार बनाउ आओर केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ जरूर कहब। यदि नीक लागय तऽ वीडियोके शेयर अवश्य करू। अहाँ सबसँ आग्रह कि मिथिला किचन पेजके बेसीसँ बेसी अहाँ सब लाइक फॉलो करू आ शेयर तऽ अवश्य करू। धन्यवाद अहाँ सबके। जय मिथिला, जय मैथिल।